स्वागत अछि अपनेके मिथिला जागरण ऑनलाइन टीवीमे। अपने परिचय देल जाउ। जी, हमर नाम भेल राम अवतार मण्डल। हम एहि राष्ट्रीय दृष्टि संघ नेपालके अध्यक्ष बोलै छी। ई तऽ सर अपनेके जैसे लुइस ब्रेल दिवसके अवसर पर जे कार्यक्रम कयने रही, तऽ एहिमे अहाँके लुइस ब्रेल जे हमरा सबके पढ़ाइ आविष्कार कयने छथि, ओकर सम्बन्धमे दिवस रहै, ओहिके अवसर पर बैनर बनायल गेल छै। आ ओहिमे साथ साथ हमरा सबके जे सरकारसँ जे मांग छै, से 10 बुँदे मांगके सेहो ओहिमे अहाँके बुँदा सब बुँदागत रूपमे जे छै एहिमे देल गेल छै। 10 बुँदे मांग कोन कोन हब अपने सबके? आ 10 बुँदे जेनाकि दृष्टिविहीन आयोग गठन होबऽ पड़लै। जेकि दृष्टिविहीन आयोग, मानि कि महिला आयोग छै, दलित आयोग छै, हर चीजके आयोग, लेकिन दृष्टिविहीन आयोग अखन तक चाहे दृष्टिविहीन आयोग हो अथवा अपाङ्ग आयोग हो, अखन तक गठन नहि भेलै। सरकारके, केन्द्रीय सरकार होइ या प्रदेश सरकार होइ अथवा स्थानीय, कतहुसँ कोनो एहन आवाज नहि उठल है कि एकरो सबके आयोग एकटा गठन होबऽके चाही से बात। तकर बाद दृष्टिविहीनके हरेक निकायमे प्रतिनिधित्व होबऽके चाही। इहो जे है से अपनेके नहि भऽ रहल है, कतहु नहि भऽ पाबि रहल है। जेनाकि शारीरिक अपाङ्ग सब कतहु कतहु तक पहुँचो गेल छै, मुदा दृष्टिविहीन सब अखन तक कतहु नहि पहुँच पा रहल छै। ई बहुत विडम्बनाके बात सब छै। आ तकर बाद तेसरमे अहाँके एहिमे जे आब हम तऽ नहि देख रहल छी, ओना तऽ बैनरमे एकरा एक एक लाइनसँ लिखल होतै, हम जतऽसँ ततऽसँ कहि सकै छी। आ एहिमे लिखल छै जेना स्वास्थ्य बीमा निःशुल्क होबऽके चाही। आब स्वास्थ्य बीमा अहाँके निःशुल्क होबऽके चाही दृष्टिविहीन सबके लागि, अखन तक तेहन कोनो आवाज नहि उठल छै। हँ, जेनाकि ओहन सब आयल है, लेकिन दृष्टिविहीन सबके लागि कथू नहि छै। ई सब सरकार, सम्बन्धित सरकार आओर सम्बन्धित निकाय सब पर ध्यान नहि दऽ रहल छै। आब एकरा सबके सहयोग केना होतै, साथे एकरा दृष्टिविहीन आश्रमके व्यवस्था केना होतै, से हमसब अहाँके मुख्यमंत्री तक पहुँचा चुकल छी। एक बार नहि, हजारो बार पुगल छी। आ एकटा मुख्यमंत्री नहि, दुनू मुख्यमंत्रीके समक्ष हमसब पुगल छी, लेकिन एहिके कोनो एहन जे छै सुनवाइ नहि भेलै। अखनके मुख्यमंत्री जे छै अहाँके पत्रिकामे निकालने छै कि मतलब हमसब अहाँके आश्रमके लागि व्यवस्था करब, अथवा नहि होत तऽ वैकल्पिक, जब तक अहाँके आश्रमके व्यवस्था हमसब नहि कऽ सकब, तकर वैकल्पिक उपाय हमसब अहाँके जैसे करब। लेकिन अखन तक कोनो ओहिके खबर हमरा सब लग नहि आयल छै। कते दिन पहिले अपने सब मुख्यमंत्री लग ई बात रखने छलियै? ई बात अहाँके हमसब पूसेमे राखल गेल छै। जे लुइस ब्रेल दिवस मनबैके अवसरमे जे हमसब ओकरा हुनका भेँट करऽ गेलियै, तऽ ओही टाइममे जे छै हमरा सबके राखल गेल छै बात। पत्रिको छै हुनकर, हुनकर लिखल पत्रिका सेहो आयल छै हमरा लग आ हम रखने छी। चाहबै अहाँ देखऽ चाहबै तऽ ओहोके फोटो जे छै अपन खींच कऽ राखि सकै छी, जे ओ कहने छै से लिखल। जी सर, अपने जाइत जाइत कुछ कहऽ चाहबै तऽ कहि दिअ। हम इहे कहऽ चाहबै कि सर, हमरा सबके जेना देश, हमर संस्था राष्ट्र लेवलके छै, राष्ट्रीय दृष्टि संघ नेपाल। आ हमर सबके संस्था जे छै अहाँके चलबऽके लागि कोइ आय स्रोत कोनो नहि हइ, नहि कोनो NGO हइ, नहि कतहु हइ, नहि अखन तक ले आ नहि कोनो सरकार तरफसँ जैसे एहन हमरा सबके सपोर्ट भऽ रहल हइ, स्थानीय सरकार होइ, प्रदेश सरकार होइ। हँ, सपोर्ट गेली तऽ हँ हँ कहि देलक, हो जेतै, होबे करतै, होते होते, तकर बाद कोइ सुनवाइ नहि। आब हमसब जे छै अहाँके ओहि जाइ छी, अबै छी, हमरा सबके चलि कऽ जाइ पड़ै हइ, आबऽ पड़ै हइ। हमसब नहि देखऽवला आदमी, नहि हमसब मोटरसाइकिल चलेबै, नहि कुछो। टेम्पूमे जेबै, ओकर भाड़ा किराया हमरा सबके आर्थिके नहि रहै छै, के देतै? आब ककरो कहली तऽ सपोर्ट कऽ कऽ पुगा देलक, सहयोग कयलक। ककरो कहली तऽ पुगा देलक, ककरो ढौआ देबै तभिए पुगा देतै। हमसब लगभग कि 74 सालसँ एहिमे कूदि रहल छी, लेकिन अखन तक कोनो एहन जे छै एहन जे छै निर्णय नहि एलै कि ई चीज भऽ जेतै एकरा सबके लायक सेवा। तऽ हम इहे कहऽ चाहबै सरकारके अथवा सम्बन्धित निकाय सबके कि एहि बातपर ध्यान देबऽ पड़लै कि दृष्टिविहीन आश्रम जतेक जल्दी होतै ओतेक जल्दी जे हमरा सबके जनकपुरमे, मध्य प्रदेशमे, ई राजधानी जब मिथिलाके राजधानी एकरा कहल जाइ छै, एहिठामके निर्माण होबऽके लागि हमसब विशेष आग्रह करबै जैसे प्रदेश सरकार। जी राम अवतार जी, अपने समय देलियै, ओहिके लागि अपनेके बहुत बहुत धन्यवाद। हस्, धन्यवाद, अपनाके धन्यवाद। स्वागत अछि अपनेके मिथिला जागरण ऑनलाइन टीवीमे। अपने परिचय देल जाउ। जी नमस्ते, नमस्कार। हम राष्ट्रीय अदृष्टि संघके यानी कि कोषाध्यक्ष छी। हमर नाम अमित कुमार मण्डल भेलै। आब जेना माँगिके कहबै तऽ हमरा सबके आब एते माँग मतलब लिखल गेल छै ने, एकोटा इसकुल जेना होइ पड़लै जी, जेना मध्य प्रदेशमे अभी तक एकोटा इसकुल मतलब नहि भेल यऽ। आओर हम तऽ ई कहै छी, मध्य प्रदेशसँ अगर ई वीडियो अगर तक पुगतै तऽ यानी कि देखो मधेश में अभी तक स्कूल भी नहीं है, जे धनसा जिला में स्कूल भी होइके चाही। और अभी तक में दृष्टिविहीन के मतलब अभी कते मतलब अनेकता अथी हो रहल है कि कार्ड होइतो में भी यहाँ के यातायात से मतलब केकरो भी भाड़ा छूट नहीं कर रहल है। ई फिर मधेश प्रदेश में एहन कानून केला लागू है, ये मतलब चेंज केला नहीं हो रहा है। पहाड़ में फिर मतलब चेंज है, लेकिन मधेश प्रदेश में केला नहीं चेंज है। हम ये विनती कर छी कि मतलब मधेश प्रदेश में एहन मतलब नियम बने, एहन अथी अथी बने कि यहो के दृष्टिविहीन के मतलब सुविधा मिले। और कहल जाए तो अब दृष्टिविहीन के कते मतलब मतलब दुख है से मतलब आबि के मतलब कोई ऐसे इंटरव्यू कऽ के ले जेतै, मतलब सरकार के देखऽ के लागि हम अथी अनुरोध करै छी कि मतलब आबे मतलब जे निरीक्षण करे कि मतलब हमसब केना रहल छियै, केहन ठाम रहि रहल छियै, की समस्या है, सब चीज मतलब सुनऽ पड़तै। तर कोइ तऽ यहाँ पर कोइ नहि आबि रहल छै, नहि कोनो ओहन बात मतलब सुनै छै। जी अपने सबके जे ई मांग हव भ्रष्टाचार मुक्त राष्ट्र घोषणा होनु पर्छ, एहिके मतलब की भेलै? आब जेनाकि हरेक निकायमे यानी कि भ्रष्टाचार कऽ दै छै। हमसब जेना कतहु भी बजट भी उठाबै छियै तऽ हमरा सबके आधा से बेसी बजट कभी तऽ कर्मचारी सब मतलब खा गेल, आधा बजट मात्र मतलब हमरा सब लगन मतलब पुगी है। ई चीज मतलब मुक्त होइ पड़लै। हमरा सबके जते बजट मांग केले से ओ सबके सब मतलब हमरा सबके मिलऽ पड़लै। तऽ ओहिसँ हमसब कुछ दृष्टिकोणके लागि कऽ सकै छी, कुछ मतलब बना सकै छी। जी अपने के कोई सहयोग करऽ चाहत तऽ अपने कॉन्टैक्ट नंबर देल जाओ। जी जेना हमरा सबके कोई सहयोग करऽ चाहि रहल छै तऽ हमर राष्ट्रिय अदृष्टि संघ नेपाल यानी कि संस्था भऽ गेलै। और हमरा सबके जे फोन नंबर छै 98 5 40 50 506 होइन। और अबको कॉन्टैक्ट मतलब कर सकै छै। एनसेल के लागि छै 98 0 76 0 93 12। जी अपने जाइत जाइत कुछो कहऽ चाहै छी तऽ कहि देल जाओ। अब जाइत जाइत में कभी तऽ ये हम कहऽ चाह रहल छी सरकार तरफ से कि हमरा सबके जल्दी से जल्दी यानी कि मध्य प्रदेश में स्कूल बनना चाहिए और प्लस हमरा सबके संस्था मतलब तैयार होइ पड़लै और बहुत जल्द हम सब संस्था तैयार हो जेतै तऽ आदमी सबके भी गठन कऽ सकी। एहन हमरा सबके स्टेटिंग अगर एहन अथी बनायल जेतै। जी अमित जी अपने समय दे लिअ, ओहिके लागि अपने के बहुत बहुत धन्यवाद। हस् धन्यवाद अहूँके। स्वागत अछि अपने के मिथिला जागरण ऑनलाइन टीवी में। सर अपने पहला परिचय देल जाओ। सर नमस्कार, हमर नाम भेल राम सुभित यादव। जी घर घर हमर भेल मुख्तरी जिला बलबा नगरपालिका 10 नंबर वार्ड। जी हमरा सबके बहुत सब चीजके मांग छै अखन, लेकिन हमरा सबके कोनो मांग न पूरा करे न सुनवाई कर रहल है। हमसब सब दिन से पिछड़े छी, पछे छी, हमरा सबके कोनो सहायता न है। लगभग हमसब सर 2074 से छी सर, एहिमे लागल छी सर, भिड़ल छी। जी अपने के घर परिवार में केहन सहयोग करी हवा? घर परिवार में तो आब जनबे करै छी सब, तऽ बुझले बात हब सर। दुष्ट भाय बना तऽ जनबे करै छी, गाँव घर में तऽ अपांग के तऽ हेबे करी है, अब भेलना करबे केलक। ई सुरबे तऽ है, अन्हरे तऽ है, कन्हे तऽ है, बहुत रंग के बात गाँव घर में मिली कहे के। हमरा सबके कोनो सुविधा, हमरा सबके अधिकार सब चीज से हमसब वंचित छी अभी तक। सरकार से मांग इहे छै अखन हमरा सबके अपांग आश्रम भी पड़लै। जी हमरा सबके जगह उपलब्ध कराए पड़े, हमरा सबके भवन, हमरा सबके ऑफिस बना देते तऽ ठीक रहतै सर। हमसब जथा भावे चारू भर बौआइ छी, मांगि चाँगि खाइ तऽ ओ नहि निमन होइ की बात। चारू भर हमरा सबके रहितै सब चीज अपने रहितै, सब सरकार दितै, सहयोग करतै तऽ हमरा सबके नहि बौआए पड़तै, नहि कतहु अथी करबै, दोसरके सहारा दोसरके सामने नहि रहितै। ये कहै चाहबै सर सरकारो वाला सबसे कहबै अपना, बुझलियै। हमरा सबके गाड़ी घोड़ामे जाइ छी तऽ हमरा सबके भाड़ा फुल भाड़ा लै छै। एहिठाम लागू कयने है जे 50% अपांगके सबके लागी सवारी साधनमे छूट है, लेकिन हमरा सबके एको रुपया नहि छूट करै है। बल्कि भाड़ा न होतै तऽ जबरदस्ती गाड़ीमे से उतारि देतै, चढ़ेबे नहि करतै। हमरा सबके गाड़ी देखतै कहुआ तऽ रोकबे नहि करतै, भागि जेतै। आ गाड़ीमे गेली पैसा रहल तऽ फुल भाड़ा दे देली, न रहल तऽ 10-20 रुपयाके लागि हमरा सबके लागि दुर्व्यवहार केलक। नमस्कार। जी सर अपने समय देलियै, ओहिके लागि अपने के बहुत बहुत धन्यवाद। जी सर अपनोके नमस्कार।